मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोतागण राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राक नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई नव कड़ी छै, एहि नव कड़ीके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार श्री हरिमोहन बाबू। तऽ आइ हिनकर एकटा रचना अहाँ सबके समक्ष राखि रहल छी। रचनाके शीर्षक छियै मैथिल सोच। मैथिल, हम अहाँ मैथिल छी, हमरा अहाँके सोच की यऽ, एहि परमे किछु ओ कलम चलेलखिन हँ आ जे चलेलखिन हँ सच्चे बात छै। एकरा पूरा एपिसोडके सुनबै, पूरा एहि कहानीके सुनबै, एहि कथाके सुनबै। कथा सुनलाके पश्चात अहूँ सबके रियलाइज हैत जे नहि, वास्तवमे हरिमोहन बाबू सहिए लिखलखिन। कलकत्तासँ गाम अबैत रही। ओहि रेल रेलक डिब्बामे एगो बंगाली सज्जनक परिवार छलनि। बंगाली बाबू, हुनक स्त्री, एकटा युवती कन्या तथा एक स्तनधन्य शिशु। ओ लोकनि एक सम्पूर्ण गद्दा पर अपन एकाधिकार स्थापित कयने छलाह। ओहि बेंच पर आर केओ आर आबि कऽ नहि बैसय, तेँ हुनका लोकनिक अभि से हुनका लोकनिके अभीष्ट नहि छलनि, तेँ खूब पसरि कऽ बैसल छलाह। संगहि संग पेटी, बिस्तर ओ अन्यान्य सामान तेहन चक्रव्यूह बनौने छलाह जकरा भेद कऽ प्रवेश केनाइ ककरो हेतु सहज नहि छलैक। आगन्तुक शत्रुसँ मोर्चा लेबाक हेतु बंगाली बाबू स्वयं अगिला मोहरा पर बैसल छलाह। शेष बर्थ लोकसँ गचागच भरल छल। जाजामे दुइटा मरबाड़ी सज्जन चढ़लाह। बेस भारी भरकम, अढ़ाइ अढ़ाइ मोनसँ कम नहि। बंगाली बाबू आक्रमणकारीकेँ आयल देख अपन दुर्ग रक्षाक हेतु सन्नद्ध भऽ गेलाह। दुनू सज्जन एम्हर ओम्हर ताकि बंगाली बाबूकेँ सम्बोधन कए कहलथिन जे उधर बहुत जगह है, आप जरा खिसक जाइए तो हम लोग भी बैठ जाए। बंगाली बाबू बिगड़ि कऽ बजलाह, जगह कहाँ है, दोसर डब्बा देखिए। मारवाड़ी बाबू साहब, और कहीं जगह नहीं है, जरा आप ही तकलीफ कीजिए। परन्तु बंगाली बाबू टस सँ मस नहि भेलाह। अगत्या दुनू मारवाड़ी सज्जन हमरा लोकनिक बर्थ लग आबि कऽ ठाढ़ भऽ गेलाह। कोनो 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 तरहे बैसेबाक समावेश कयल गेलनि। ओम्हर बंगाली बाबू अपन प्रौढ़ा पत्नीकेँ आरामसँ ओङठि ओङठि जयबाक ब्योंत लगाबय लगलाह। हुनका कष्ट नहि होइन तदर्थ एकटा गलतियो गलतकियो राखि लेने रहथि। गिद्धौरमे एकटा वृद्धा चढ़ली। दीनतापूर्ण दृष्टिसँ बंगाली बाबू दिस तकैत ठाढ़ि भऽ गेली। परन्तु बंगाली बाबू ओहि मूक प्रार्थनासँ विचलित होबयवला जीव नहि छलाह। ओ दोसर दिस ताकय लगलाह, जेना लोक भिक्षुककेँ सँ आँखि फेर लैत अछि। अन्तमे बूढ़ी स्पष्ट शब्दमे एक बीत एक बीत बैसबा योग्य स्थानक भिक्षा मङ्गलथिन। बंगाली बाबू एहि हेतु पहिनेसँ तैयार छलाह। कहलथिन, जोनानी गाड़ीमे जाइए, जोनानीमे। बूढ़ी कहलथिन, जनानी गाड़ीमे स्थान नहि छैक, हमरा एक स्टेशन जयबाक अछि, हँ, जमुईमे हम उतरि जायब, हमरा कनि बैसऽ दिअ। बंगाली बाबू उत्तर देलथिन जे एक स्टेशन जाना है तब तो उसी माफिक खड़े खड़े भी चल सकता है। ई कहि बंगाली बाबू आओर पसरि कऽ बैसि गेलाह। हम स्वयं ट्रंक पर बैसि गेलहुँ आ वृद्धाके अपना स्थान पर बैसा देलियनि। ओ हमरा आशीर्वाद दैत बैसि गेली, हँ, आर जमुई पहुँचला पर उतरि गेली। जमुईमे 3टा गोरखा चढ़ल, डाँड़मे एक एक हाथक खुखरी खोसने। ओ सब सोझे बंगाली बाबू दिस धावा कऽ देलकनि। बंगाली बाबू फराक फराकेसँ धुरकी देलथिन, इधर कहाँ आने माँगता, दोसर डब्बामे जाओ। परन्तु बंगाली नेपाली बोको की बुझौ बंगालीके बात। हुनक किलाबन्दीके धङ्गैत धुङ्गैत लगमे पहुँच गेलथिन। बंगाली बाबू भयभीत होइत बजलाह, ओरे बाबा, जनाना सबके मूड़ी पर बोसेगा कि हम अलार्म खींचता है। बंगाली बाबू धड़फड़ाके जिंजीर खिचबाक हेतु उद्यत भेलाह। ई देख नेपाली सब हँसैत दोसर कोठलीमे चल गेल। आब बंगाली बाबू सुव्यस्त भऽ थर्मस बहार केलनि। हुनक स्त्री पियाला सबमे चाह भरि भरिके बाँटऽ लगलथिन। कन्या टिफिन कैरियरसँ बिस्कुट बहार केलथिन। सब गोटे चाह पानिमे लागि गेलाह। तावत गाड़ी किउल पहुँच गेल। एक सज्जन हाथमे आनन्द बाजार पत्रिका नेने कोठलीके सामने पहुँचलाह। हुनका पाछाँ 2टा स्त्री बंगला परिधानमे छलथिन आर एकटा 10 बरखक बालक। हुनका देखते बंगाली बाबू शोर केलथिन, मोसाइ, ओ मोसाइ, एहि दिगे आसुन, ओइ मोसाइ, सुनछो, एहि दिगे आसुन, एहि दिगे आसुन। हँ, 2 मिनटके भीतर दुनू परिवार दूध चीनी जकाँ घुलि मिल कऽ तेना एकाकार भऽ गेल जे अनठियाके हेतु फुटकायब कठिन छलै। हम अनुमान कयल जे नवागन्तुक व्यक्ति बंगाली सज्जनक कोनो आत्मीय सम्बन्धी हेथिन, परन्तु जखन दुनूमे वार्तालाप होमय लगलनि तखन बुझल जे हिनका दुनूके पूर्वमे कहियो भेट नहि भेल छलनि। बंगलामे बातचीत भेलनि ताहिसँ हमरो किछु परिचय भेट गेल। ई जे सज्जन पहिनेसँ बैसल छथि तनिका तनिक नाम छनि रखाल बनर्जी, नदिया जिला घर छनि, मेरठमे ठिकेदारी करै छथि, दुर्गा पूजामे गाम आयल छलाह, आब पुनः काजपर जा रहल छथि, कन्या I S C मे पढ़ै छथिन। नवागन्तुक छथि अतुल बनर्जी, घर छनि मुर्शिदाबाद, जमालपुरमे डॉक्टरी करै छथि, बड़का भाइ बम्बइमे बम्बइके एकटा मिलमे इंजीनियर छथिन। भतीजी बी ए मे पढ़ै छथिन, तनिक विवाह हेतनि, तेँ माय तथा स्त्री पुत्रकेँ लऽ कऽ ओतऽ जा रहल छथिन। आब बनर्जी तथा चटर्जी परिवारमे शिष्टाचारक आदान-प्रदान होमय लागल। बनर्जीक पत्नी चटर्जीक माताकेँ आँचर जोड़ि कऽ प्रणाम केलथिन। चटर्जीक पत्नी बनर्जीक शिशुकेँ कोरामे लऽ कऽ दुलार करऽ लगलथिन। बनर्जीक कन्या चाह बिस्कुट लऽ कऽ चटर्जीक आगाँ बढ़ा देलथिन। बनर्जी महाशय चटर्जीक बालककेँ पुछलथिन, चलो, बोलो, की पढ़ऽ छह? चटर्जी चटर्जी साहब नीचाँ उतरि कऽ पूरी तरकारी लऽ अनलाह। चटर्जीक पत्नी परसय लगलथिन। बनर्जी पत्नी टिफिन कैरियरसँ खीर मोहन बहार कए ओहिमे मिला देलथिन। सभ गोटे तेना सहज भावसँ खाय लगलाह जेना एके परिवार होथि। ई दृश्य देखि कऽ हमरा अपूर्व आनन्द भेटल। मनमे अनेक भाव तरङ्ग उठऽ लागल। एहि दुनू परिवारमे कहियो पूर्वक भेँट नहि, प्रायः एकरा एकरा बाद पुनः भेँट हेबाक सम्भावनो नहि। तथापि एतबे कालमे आर एतबे काल कालक हेतु दुनूमे एतेक अपनैती भऽ गेलैक अछि। इएह कारण थिक जे एहि जातिक सर्वत्र अभ्युदय छैक। इएह बनर्जी महाशय जे थोड़े काल पहिने पाथरक मूर्ति भेल बैसल छलाह, तनिकामे एकाएक सरसताक स्रोत कोना फूटि पड़लनि? ई आनन्द बाजार पत्रिकाक माया थिक। बंगला भाषामे एतेक शक्ति छै जे दू नितान्त अपरिचित व्यक्तिकेँ एके क्षणमे एक सूत्रमे बान्हि देलक। यदि कदाचित बंगला भाषाक ई प्रताप मैथिलियोमे आबि जइतैक, परन्तु इएह सभ सोचैत-सोचैत मोकामा घाट आबि गेल। इच्छा तँ रहए जे ई अभिनय दृश्य जे अपने देशमे देखब दुर्लभ अछि, किछु आओर धरि दूर धरि देखैत चली, परन्तु मोकामा घाटमे उतरबाक छल। जहाजसँ गङ्गा पार कए अपना भूमिपर पएर देलहुँ। सिमरिया घाटमे ट्रेन लागल छल, परन्तु ओहिमे ओहिमे जे दृश्य देखल से आइ धरि ओहिना आँखिमे नाचि रहल अछि। हाथमे गङ्गाजली लेने एकटा वृद्धा चढ़य चढ़ै चढ़य चाहै छथि, परन्तु लोक चढ़य नहि दैत छै। गाड़ी भीतर मल्लयुद्ध भऽ रहल छै। वृद्धाके बेटा दरवाजा फोलि कऽ भीतर जयबाक हेतु भगीरथ प्रयत्न कऽ रहल छथि आ ओम्हरसँ 3-4 गोटे गरदनिया दऽ कऽ बाहर ठेल कऽ कऽ दै छनि। वृद्धाके हाथमे एकटा साजी आर गङ्गाजली छनि, पाछाँमे पुतोहु आ आओर दुग्धपा शिशुके नेने पुतोहु ठाढ़ छनि। वृद्धाके अपन एकमात्र श्रवण पुत्रक भरोस छनि, तेँ चुपचाप ठाढ़ि छली। परन्तु जखन देखलनि जे बेटाक कण्ठपर 4 गोटे सवार अछि तऽ चिचिया उठली, हे यौ बाबू लोकनि, सभ नेहारा करै छी, हमर श्रवण पुत्र 6 माससँ दुखिता छथि, हुनका चढ़ऽ दियौन। परन्तु वृद्धाक अनुनयके के सुनैए? श्रवण पुत्रके बाहर धकेल कऽ भीतरसँ दरवाजा बन्द कऽ लेलकनि। वृद्धा कलपि कलपि कऽ कानऽ लगली, हे यौ बाबू, हमरा लोकनिके हमरो लोकनिके चढ़ा लिअ, हमसभ ठाढ़िए जायब, दोहाइ बाबू भैयाके बहुत पुण्य हैत। परन्तु वृद्धाक कातर प्रार्थना अरण्य रोदनमे भेलनि। पुतोहु बेचारी नेनाके नेने अवग्रहमे पड़ल। जहाँ स्वामी ओ साउस बजनिहार मौजूद छथि तहाँ ओ की बजती? अपना स्थानपर संकुचित भेल ठाढ़ि रहली। कुलवधूक अनुरूप शालीनतापूर्ण मर्यादाके ओ एहूठाम नहि छोड़ि सकली। कोना छोड़ौत? मिथिलाक कन्याक जन्मे एहि लेल होइत छनि जे ओ पृथ्वी जकाँ सर्वसहा बनिकऽ रहैत, तखन ओ देवी अपन जन्मसिद्ध कुलीनताके कोना त्याग करौत? सहिष्णुताक मूर्ति बनल ठाढ़ि रहली। जखन हमरा नहि देखल गेल तखन ओहिठाम जा पहुँचलहुँ आ कोठलीक भीतरवला यात्रीकेँ सम्बोधन कए कहलियनि, देखू, एतीकालसँ अहाँके एकटा देशी भाय निहोरा कऽ रहल छथि, सङ्गमे वृद्धा माता छथिन, प्रसूता स्त्री छथिन, अहाँ लोकनिके कनेको विचार नहि अछि? ओहो तऽ मैथिले छथि। एक गोटे बजला, देशी भाय छथि तऽ की माथपर उठा लियौन? एहिमे जगह कहाँ छै जे हम हुनका चढ़ा लितियनि? हम कहलियनि, देखू, अहाँ लोकनि जँ अपन मोटरी नीचाँ राखि ली तऽ तीनू गोटे खुशी खुशीसँ बैसि सकै छलथि। एक गोटे उत्तर देलखिन, मोटरीमे खायबा पीबाक वस्तु छै, नीचाँ कोना राखब? हम कहलियै, तऽ अपना बर्थपर राखि दियौ। हँ, हे ई बेचारे कहुना ठाढ़ो भेल चल जेता, परन्तु 2टा अबला जे छथि, अहूँ लोकनिके सङ्गमे स्त्रीगण सब छथि, हुनके बीचमे बैसा दियौन। दोसर गोटे बजला, से कोना हेतनि? एहिठाम बच्चा सुतल छै, ओकरा हम पिचा दियौ? हम अहाँके बच्चाके नहि पिचायत। हम कहलियनि जे अहाँके बच्चा नहि पिचायत, ई लोकनि ओहिसँ सटि कऽ बैसि जेती। हिनका सङ्गमे ओहूसँ छोट नेना छनि, अहाँ अपने सन्तान जकाँ दोसरोके बुझऽके चाही। आब तरह तरहके बोली भीतरसँ आबऽ लागल। एकटा ओकील बनिकऽ पैरवी करऽ आयल छथिन, एगो मैथिल केओ कहै छथि, ई ओकील बनिकऽ पैरवी करऽ आयल छथि। दोसर, सबटा कानून एहिठाम झाड़ऽ आयल छथि। तेसर, बड़े दर्द होइ छनि तऽ अपने जगहपर किएक ने लऽ जाइ छथिन? चारिम, हमरा लोकनि जतऽ बैसल छी ततऽसँ किन्नहु नहि हटि सकै छी। हम विनयपूर्वक कहलियनि, बेस, तऽ अहाँ लोकनिकेँ कनेको घुसकबाक प्रयोजन नहि। ई दुनू साउस पुतोहु एही पेटीपर बैसि रहती आ हिनका कतहु ठाढ़ हेबाक जगह दियौन। कोठली कोठलीक यात्रीगण एक दोसराक मुँह ताकय लगलाह। एक गोटाक मोनमे किछु दयाक संचार भए उठलनि। कहलथिन, की करबहक, आबऽ दहक। हम श्रवण कुमारकेँ सम्बोधन करैत कहलियनि जे अहाँ लोकनि अबै जाउ, ई लोकनि जतऽ जतऽ देखा दैथ बैसि जाउ। श्रवण कुमार आगाँ बढ़लाह, हुनका पाछाँ पाछाँ वृद्धा माता, ततः पर सलज्जा पुत्रवधू। हम आश्वस्त भए अपना डिब्बामे गेलहुँ। जीवनमे एकटा पुण्य काज तऽ आइ हमरासँ भेल। इएह विचारैत खिड़कीसँ बाहर देखै छी तऽ देह सिहरि उठल। श्रवण कुमार कोठली कोठलीक मुँहमे आधा प्रवेश कयने छथि। वृद्धा माता रेलक पौदानपर ठाढ़ि एक पएर भीतर देबऽ चाहैत छथि। गजगामिनी पुत्र वधू एक चरण प्लेटफार्मपर आ दोसर पैदानपर देने छथि। गाड़ी फुजबा फुजबा पर अछि। तावत पाछूसँ एक झुण्ड मोगल हू हू करैत पहुँच गेल आ वृद्धा तथा पुत्रवधूकेँ ठेल कऽ नीचाँ करैत श्रवण कुमारकेँ धकेल बाहर करैत अपने सभ भीतर चलि गेल। गाड़ी चलऽ लागि गेल। श्रवण कुमार नीचाँ खसि पड़लाह। वृद्धा माता ओकर ओ करुण दृष्टि आ कुलवधूक मुखपर ओ विवशताक चिन्ह एखन धरि हमरा बिसराइत नहि अछि। ई बिसरबाक वस्तुओ नहि छियै। इएह हमरा मैथिलके मानसिकता छी। तहियासँ हम नहि जानि कतेक बेर एहि प्रश्नपर विचार केने होयब जे चटर्जीक माता ओ बनर्जीक पत्नीमे जे मर्यादा छलनि सएह मर्यादा यदि एहू वृद्धामे वृद्धा ओ युवतीमे छलनि, परन्तु हुनका नारीत्वक आदर किएक नहि भेलनि? बंगालिनीके बंगालिनी वृद्धा जकाँ एहू वृद्धाके केओ अपना स्थानसँ उठि कऽ हाथ धऽ कऽ किएक नहि बैसेलकनि? आर ई जे गृहिणित्व गृहिणित्व गरिमासँ मण्डित कुलवधू छलीह से कि चटर्जीक पत्नीके समान आसनपर बैसेबाक योग्य नहि छलीह? हुनकर केओ उचित सत्कार किएक नहि केलखिन? गाड़ी तऽ कतेको गाड़ीमे तऽ कतेको स्त्री छलीह, किएक नहि किनको भेलनि जे बनर्जीक पत्नी जकाँ आगाँ बढ़ि कऽ प्रेमपूर्वक अपना लग बैसऽ दियनि? बनर्जीक शिशु जकाँ अपने बच्चाके बच्चाके दुलार करैके लेल केओ किएक नहि भेटलनि? हम जतेक अधिक एहिपर सोचै छी ततेक समस्या जटिल भेल जाइत अछि। गाड़ीमे भरिके अपन देशवासी देशवासी रहथि, परन्तु जखन चारिटा आगाँ पहुँच गेलनि कि सभ सकदम, किनको बजबाक साहस नहि पड़लनि। टुकुर टुकुर माता ओ कुलवधूके अपमान देखैत रहि गेली। शोणितमे रङ्ग मात्र उफान किएक नहि उठलनि? किएक नहि केओ जिंजीर खिचबाक हेतु ठाढ़ भेलाह? किएक नहि केओ सपूत एहन बहरेलाह जे श्रवण कुमारकेँ हाथ धऽ कऽ भीतर लऽ अबितथिन आ सासु ससुरकेँ मार्ग प्रशस्त बना कहितथिन जे अहाँ लोकनि अबै जाउ। बात अछि जे बंगला बंगवासी यानि बंगाली अपना लोकके माथपर चढ़बैत अछि, अपना लोकके आदर करैत अछि, ओ अपना बंगालीके सम्मान करैत अछि आ हमरा सब अपना लोकके पएरसँ ठोकराबै छियै। मैथिली भाषामे बाजैत यदि हमसभ देखै छियै तऽ हमसभ ओ नहि कए पबै छियै जे बंगाली करै छै। थोड़बे दूरक तऽ अन्तर छैक, तखन बंग ओ मिथिलाके भूमिमे एतेक भिन्नता किएक? पद्मा आ कमलामे एके अर्थक वाचक एके अर्थक वाचक थिकी, तखन दुनूके पानिमे एतबा अन्तर किएक? तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई रचना रङ्गशालामे छपल छलै। ई 1949 ईस्वीमे रङ्गशालामे छपल छलै। केहन लागल रचना? सम्पूर्ण रचना सुनलाके पश्चात अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।